आइ जे पाठ अहाँ सब पढ़ै लए जा रहल छी ओहि पाठके शीर्षक छै पर्यावरण अर्थात इन्वायरमेंट। हम जे कोनो भी पाठ अहाँके जे छै से पढ़बै छी ओहि सन्दर्भमे जरूर एक बेर जे छै से ओकरा समाजसँ आओर राष्ट्रसँ जे छै से जोड़ैके प्रयास करै छी। लेखक या कवि जे कोनो भी शीर्षक लिखै छथिन ओ अहाँके छात्र जीवनमे जे छै कतेक उपयोगी अछि, सामाजिक जीवनमे ओ कतेक उपयोगी अछि, ओहि शीर्षकके उद्देश्य की छियै, एहिके लेल जे छै से ओ लिखै छथिन। आओर शिक्षाके माध्यमसँ जे छै समाजमे अहाँके व्यक्तित्वमे जे छै से निखार आनै छै। तऽ निश्चित रूपमे दिनेश्वर लाल आनन्द जे पाठ लिखलनि हँ पर्यावरण, ओ पर्यावरण विशेषज्ञ सेहो छै। हालाँकि हुनकर जन्म जे छनि सितम्बर 1936, गाम जे छै से महिला और जिला सहरसा मे छनि। निधन हुनकर जे छनि से 2007 ईस्वीमे छनि, यानी 77-71 वर्षके आयुमे जे छै से हुनकर निधन भऽ गेल। वृत्तिमे जे छै से बिहार सरकारके ओ संयुक्त सचिव पद पर छलाह पटनामे, लेकिन शिक्षा विभागमे जे छै से दीपायन जे साक्षरतामे दीपायन कार्यक्रम होइ छै ओकर ओ डायरेक्टर निदेशक पद पर जे छै से सेहो रहल छै। ओना ओ हिन्दीमे जे छै से बालक चुन्नू मुन्नू एकर जे छै से सम्पादन केलनि, जे बालोपयोगी जे छै से छै। लेकिन वन नामक जे छै से एकटा पद्यके रचना जे छै से सेहो केलखिन। आब हम एहि दुआरे जे छै से बतेलहुँ जे ई पर्यावरण विशेषज्ञ जे छै से छथिन। अहाँके जे पाठमे लिखलनि हँ आओर आनो कोनो भी कमिटी या एहि सभक जे बैठक सरकारके जे छै होइ छलै ओहिमे पर्यावरणके सन्दर्भमे जे छै से ई अपन पक्ष जे छै से राखै छलखिन एज ए संयुक्त सचिव। तैँ हिनका बिहारमे जे छै से पर्यावरण विशेषज्ञके रूपमे जे छै से सेहो देखल जाइ छै। आब एहि चैप्टरमे जे अहाँके लिखलनि हँ इन्वायरमेंट चैप्टर पर्यावरण, तऽ अहाँ सब जे छै से भूगोलमे पढ़ैत आयब जे पर्यावरण क्या है, what is environment. पर्यावरण जे छै से बस सीधा परिजोर आवरण, अहाँके लिख देलहुँ हँ परिजोर आवरण, यानी परि अहाँके चारों तरफ जे आवरण से जे जलवायु से जे छै से अहाँ प्रभावित छी, भूमि जल और वायु जे अहाँके चारों तरफ यानी समष्टिगत जे छै से होइए वएह पर्यावरण छै। एकरा सीधा शब्दमे जे छै से अहिना जे छै से बुझि लियौ जे परिजोर आवरण अहाँके चारू तरफ जे कोनो भी जलवायुके आवरण अछि ओ केहन अछि, अहाँके जीवनमे केहन प्रभावित करैए, वएह जे छै से पर्यावरण छै। आब जेना हम परिभाषा लिख देलहुँ हँ जे पर्यावरण जे छै से भौतिक, रासायनिक आओर जैविक, भौतिक कारक, रासायनिक कारक और जैविक कारक, भूगोल में पढ़ल, जीव विज्ञान रसायन विज्ञान में पढ़ल, एहि तीनू कारकके जे छै से प्रभावित करै छै समष्टिगत इकाइमे जीवधारीके आबादीके जे प्रभावित करैत हुए वएह जे छै पर्यावरण छै। जकरा पहिलो परिभाषामे अहाँ कहि देलहुँ, एकरा अंग्रेजीमे सेहो लिख देलहुँ हँ, the nature natural world, for example the land, air and water in which people, animals and plants live. अर्थात ओ प्राकृतिक संसार जाहिमे जे छै से पशु और पौधा, लोक, ई सबटा जे छै से प्रभावित होइत हुए एहि पृथ्वी पर, एहि वर्ल्डमे, वएह जे छै से पर्यावरण। तऽ परिभाषामे जे छै से अहाँ बुझि गेलियै जे पर्यावरण की चीज छियै। दिनेश्वर लाल आनंद एहि चैप्टरके माध्यमसँ हमरा सबके जे छै से कोन चीज जे छै से पढ़ा रहल छथिन, बुझा रहल छथिन, एकर उद्देश्य की छियै। आब ओ कहै छथिन जे मानव हो कि पशु, गाछ वृक्ष, अर्थात कोनो जीव, जीवधारी जे समष्टिगत छै, ओ निश्चित रूपसँ ओकरा जे छै से सबसँ उपयोगी चीज जे छै से पहिल उपयोगी जे छै से ओकर वायु छियै। बिना वायुके ओ जे छै से एको घंटा जीवित नहि रहि सकैए। तकर बाद जे छै से जल छै, ओकर जीवनी शक्ति जे छै से जल छै। और तेसर जे छै से वनस्पति छै। ई जीवन जे छै साइकिल, चक्र, ओ मुख्य रूपसँ एहि तीने गो पर जे छै से आधारित छै। आ एहि तीनूके जे छै मधुर भेनाइ, स्वच्छ भेनाइ एहि संसारके लेल, एहि पर्यावरणके लेल बहुत आवश्यक छै। आइ काल्हि अहाँ देखैत हेबै जे एहिपर जे छै से देश, विश्वके हर देश कएगो सम्मेलन, पृथ्वी सम्मेलन, ई सम्मेलन, ओ सम्मेलन, हर वर्ष जे छै से एकरा स्वच्छ राखऽके लेल, मधुर राखऽके लेल जे छै से सारा विश्व जे छै से चिन्तित छै। कारण एहि तीनू पर जे छै से पूरा जीवन, जीवनी शक्ति अवस्थित छै। हमरा वेदोमे जे छै से स्पष्ट लिखल अछि, मधुर वाता ऋतायते मधुरवंति सिंधव वनस्पतिर मधुरवान। अर्थात मधुवाता ऋतायते, हम पहले कहलहुँ वायु, हमर जे बसात ओ केहन होइके चाही तऽ पूर्ण रूपसँ जे छै से मधुर होइके चाही, स्वच्छ होइके चाही। मधुवाता ऋतायते मधुरवंत सिंधव, हमर जे जल होइके चाही पर्यावरणके, ओहो जे छै से केहन होइके चाही, मधुर होइके चाही, पूर्ण स्वच्छ होइके चाही। और तेसर कहने छथिन वनस्पतिर मधुरवान, ई जे वनस्पति, ई जे पेड़ पौधा, इहो जे छै से केहन होइके चाही, स्वस्थ होइके चाही। अर्थात जाहि समयमे विश्वमे जे छै से पॉपुलेशन बहुत कम छलै, लेकिन वेद जे छै से आबऽवला भविष्यके लेल जे छै से चेतौनी दऽ देलै। वेद जखन लिखल गेलै तो ओहि समयमे जे छै से वेदमे जे छै से चेतौनी दऽ देल गेलै हँ जे आबऽवला भविष्यमे यदि ई तीनू हवा, बसात, जल और गाछ वृक्ष यदि मधुर नहीं हेतै, स्वस्थ और स्वच्छ नहीं हेतै, तऽ आबऽवला जीवन जे छै से एहि पृथ्वी पर जे छै नष्ट भऽ जेतै, ओकर कोनो अस्तित्व नहि। ओहि माध्यमसँ चैप्टर, एहि चैप्टरके माध्यमसँ आनन्द जी जे छै से लिखलनि हँ जे हमरा वेदोमे जे छै से एकर निहित अछि, जे बहुत पहिले लिखल गेल। आओर वर्तमानमे तऽ कहबे केलहुँ जे विश्वके जे छै से हर देश पर्यावरणके लेल जे छै से चिन्तित छै। अहाँके देशमे तऽ जे छै से फिलहाल कएटा एहन जे छै से अभियान जे छै से चलायल गेल। आब कहै छथिन जे प्रमुख जे कारक छै पहिल ओ छै वायु। यत्र तत्र मलमूत्र कए के जे छै से लोक वायुके प्रदूषण कए दै छै। आइ काल्हि अहाँ देखने हेबै जतेक कोनो भी सरकारी जगह अर्थात पब्लिक लैंड छै, चाहे ओ स्कूल होय, स्वास्थ्य केंद्र होय, सड़क होय, ओकरा लोक जे छै से गंदगीसँ जे छै से भरि दै छै। ओहिसँ जे छै से वायु प्रदूषण होइ छै। आ ओ वायु प्रदूषण जे छै से विभिन्न प्रकारके जीव जे छै से बीमारीके जे छै से जन्म दै छै। तऽ जतऽ पब्लिक जे छै से ठाढ़ होइ छै, जाहि बाटे प्रतिदिन अहाँ चलै छी, जे रास्ता जाकऽ जाहिठाम अपन धियापुता अहाँके पढ़ैए, जे स्वास्थ्य केन्द्रमे जे छै से इलाज होइ छै, जे पोखरि सरोवर एहि सबमे जे छै से स्नान करै छी, ओकरा जे छै से लोक गन्दा कए कऽ जे छै से भरि दै छै। आओर यदि केओ बुद्धिजीवी या केओ मना केनहार अगर हुनका मना करै छनि तऽ ओकरा ओ सरकारी लैंड कहिके जे छै से ओकरे दुत्कारि लै छथिन, ओकरे फटकारि लै छथिन। अर्थात परिणाम छै जे आइ देश जहाँ ग्रामीण स्तर पर जे छै से स्वच्छता अभियान चलबऽ पड़ै छै, देशमे एते पैसा खर्च करऽ पड़ै छै, अहीँके जे छै से गाड़ी कमाइके जे छै से खर्च करऽ पड़ै छै, ओहिठाम देश स्तर पर विश्व स्तर पर हर जगह जे छै से एहने ई मानव जे छै से सबटा अस्वच्छ कए कऽ जे छै से वायुके प्रदूषित केने छै। चाहे ओ कल कारखाना हो कि चाहे अहाँ ओहिठामक जे छै से घूर घुरौर, चाहे ओ ईंटा बनबैवला भट्ठा हो, सबटा जे छै से वातावरणके एहन जे छै से प्रदूषित केने छै जे अहाँ बराबर देखैत हेबै जे हर साल दिल्लीमे पराली यानी पुआर जरबैके जे छै ऊपर कतेक जे छै से सरकारके जे छै से अभियान होइ छै, सुप्रीम कोर्ट तक जे छै से एकरा पर बैन लगलै। किया तऽ कार्बन डाइऑक्साइडके मात्रा एते भऽ गेलै जे लोकके साँस लेनाइ, जे एको मिनट अहाँ बिना साँसके नहि रहि सकै छी, ओ जीव जे छै से साँस चलि लेतै से ओकर साँस लेनाइ जे छै से मुश्किल भऽ जेतै। परिणाम अहाँ देख रहलियै कोरोना एहन महामारीमे जे छै ई सबटा वायरस की छियै, सबटा निश्चित रूपसँ अस्वच्छ वातावरण, अस्वच्छ जे छै से वायु, अस्वच्छ जल और अस्वच्छ स्वस्थ वनस्पतिके नहि होइके कारण ई सबटा जे छै से महामारीके रूप जे छै पकड़ने जा रहल। तऽ तैँ कहै छथिन जे मधुवाता ऋतायते, निश्चित रूपसँ आ वायु जे छै से ओकरा स्वच्छ राखू। जे ओ ऑक्सीजन अहाँ लै छियै ओ अहाँके खूनमे रुधिरमे जे छै से जाकऽ आओर जहन अहाँ छोड़ै छियै तऽ कार्बन डाइऑक्साइडके रूपमे जे छै से अहाँके स्वच्छ कए रुधिरके खूनके स्वच्छ कए कऽ जे छै से बाहर निकालै छै। जे ऑक्सीजन अहाँ लै छी आओर जे कार्बन डाइऑक्साइड अहाँ छोड़ै छियै ओकरा पौधा लै छै। आ ऑक्सीजन जँ जे छै कोनो कारणवश अहाँके शरीरमे जे छै से रहि जाइ छै, ओ नहि निकलि पाबै छै, ओ जे प्रदूषित वायु वएह जे छै से हमरा शरीरके जे छै कोशिकाके प्रभावित करै छै। अहाँ बायोमे पढ़ने हैब कोशिकांग, ओहि कोशिकांगके जखन ओ प्रभावित करै छै, जहन RBC WBC एकरा जखन ओ प्रभावित कए दै छै तऽ विभिन्न प्रकारके बीमारी, ज्वर, बोखार, वायरस वगैरह वगैरह जे छै से शरीरमे होइ छै। आब अहाँ ई बात बुझि गेलियै जे ऑक्सीजन हमरा लेल, वायु जे छै से हमरा जीवनके लेल जे छै से कतबो उपयोगी छै, आ तकरा लोक जे छै से स्वच्छ नहि राखै छै। इएह जे छै से कहैके लिखैके हुनकर उद्देश्य छै जे ओकरा स्वच्छ राखू। दोसर जे छै से जल लिखलनि हँ जे जल जे छै से जीवनके लेल कते उपयोगी छै। जल जल ही जीवन है। अहाँ लोगो आओर जे छै से एडवर्टाइज कए गो देखने हेबै जे जलके जे छै से संरक्षित राखू, सुरक्षित राखू। ओना मिथिला जे छै से नदीके जे छै से नैहर कहल गेलै, किया तऽ हिमालयसँ जे कोनो भी नदी निकलतै ओ प्रायः आधा नदी जे छै से मिथिले भऽ के जे छै से गुजरै, तैँ मिथिलाके जे छै से नदीके नैहर कहल गेलै हँ। तऽ अहाँके ओहिठाम जे छै से ई सौभाग्य अछि जे जलके प्रचुरता अछि। अहाँके लेल कखनो कखनो जल जे छै से अभिशाप सेहो बनि जाइ, लेकिन विश्वमे एहि देशमे एहनो जे छै से परिस्थिति उत्पन्न होइ छै जलमे, जलके लेल जे ओकरा अहाँके मिथिलेमे जे पछवारी भाग बसल छै, चाहे ओ दरभंगा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, एहि सभक जे पछवारी, समस्तीपुर, एहि सबमे जे बसल छै, हुनका जे छनि 250-250 फीट पर जे छै से जल भेटै छै। तऽ जलके जे संरक्षण छै, लेखक लिखै छथिन जे कतबो आवश्यक छै जे भूमिगत जल जकर मात्रा जे छै से प्रचुर नहि छै, अक्षुण्ण नहि छै, ओकरा जे छै से संरक्षण केनाइ आवश्यक छै। जे जल वर्षाके जल जे छै से पृथ्वी पर जे छै से गिरै छै, ओकरा संरक्षित कए कऽ ओकरा पियैके लेल जे छै से रखनाइ ओकरा आवश्यक छै। ताहिके लेल जे छै से पोखरि, तालाब, अपना एहिठाम रजोखरि पोखरि जे छै से राजा महाराजा जे खुनाबै छलखिन, दरभंगामे जे छै से एक से एक महाराजके जे छै से पोखरि छनि नामपर। ई प्रथा छलै मिथिलामे, बंगालमे पोखरि खुनबैके पूर्वोसँ। किए तऽ ओ लोग जे छै से जानै छलखिन जे आबऽवला दिनमे जे छै से एते लोक हेतै एहि पृथ्वीपर जे बरसात जे हेतै तकरो जे छै से जेना चूरू चूरूमे लए कऽ जे छै से पी जाय। आओर भूमिगत जलके जे छै से जे दोहन होइ छै ओकरा रोकैके लेल जे छै से लेखक कहि रहल छथिन जे जलके स्वच्छ राखू। जल यदि स्वच्छ नहि हेतै तऽ ओकर जे जलके साइकिल चक्र छै वातावरणमे, ओ जे छै से अम्लीय वर्षा करतै, ओहो अस्वच्छ भए जेतै। पेड़ पौधा जे अम्लीय वर्षासँ जे छै से अथी हेतै, ओहो जे छै से अहाँके अम्लीय जे छै से फल फूल। एखन अहाँ देखैत हेबै एखन आमक समय छै, वातावरण अस्वच्छ होइके कारण आममे जे छै, आम बहुत संवेदनशील फल छै, लेकिन ओहिमे जे छै से अहाँके मज्जर नहि आबै छै, जरि जाइ छै, फड़ नहि होइ छै। ओकर मुख्य कारण छै जे ओकर जल आओर वायु दुनू जे छै प्रदूषित होइ। तऽ तैँ कहै छथिन जे जलके जे संरक्षण छै ओ हमरा सबके लेल बहुत जे छै से आवश्यक अछि, ओकरा जे छै से संरक्षित करू। आ तेसर प्रभावित करय, जलवायुके प्रभावित करयवला, एहि पर्यावरणके प्रभावित करयवला कारक छै वनस्पति। वनस्पति अर्थात जे पेड़ पौधा, गाछ वृक्ष, ओ जे छै से जलवायुके प्रभावित करैके प्रमुख कारक छै। आइ ओते संख्या भऽ गेलै हँ जे लोक बसऽके कारण सबटा जंगलके जे छै से काटि काटि कऽ खेत बनाकऽ, घर बनाकऽ जे छै जहाँ तहाँ जे छै से पर्यावरणके नुकसान कए कऽ ओ जे छै से फैक्ट्री या शहर, शहरीकरण जे छै से मोडमे आबि गेलै हँ। ओकर परिणाम छै जे पेड़ कार्बन डाइऑक्साइड लै छै आओर ऑक्सीजन छोड़ै छै, जे जन्तु हम अहाँ लै छी। अगर पेड़ नहि रहतै तऽ जे छै से भूमिके क्षरण कटनाइ बेसी हेतै। अगर पेड़ नहि हेतै तऽ जे छै से वातावरणमे जे छै से कार्बन डाइऑक्साइडके मात्रा बेसी भऽ जेतै, जाहि कारण जे छै से कार्बन डाइऑक्साइडके वृद्धि हेतै। तऽ एहिठाम ओजोन परत जे छै जे अहाँ सबके सुरक्षा सूर्यके रोशनीसँ जे छै सुरक्षा जीवके करै छै, ओ ओजोन परतमे छेद भऽ जेतै, माने डायरेक्ट प्रकाश जे छै सूर्यके एहि पृथ्वी पर हेतै और एकटा जे छै से बड़का जे कहियो जीवके लेल जहाँ तहाँ जे छै से सुखाड़ हिमालय पिघलि जेतै, बाढ़ि आबि जेतै, सुखाड़ आबि जेतै, यानी प्रकृति जे छै से सीधा रूपमे जे छै से बदलि जेतै। अगर प्रकृतिके केओ अगर संतुलन केने छै तऽ ओ एकटा मात्र छै वृक्ष, गाछ वृक्ष। तैँ हमरा सबके जे छै से धर्ममे वेदमे स्पष्ट कहल गेलै हँ जे एकटा व्यक्तिके अपना जीवनमे कमसँ कम 10टा गाछ जरूर लगेबाक चाही। एहि प्रकृतिके भूमिके संतुलनके लेल जीवके लेल एकटा व्यक्ति 10टा गाछ जे छै से जरूर लगाबै। तकर फल जे छै से बतेलखिन हँ जे एकटा गाछ लगेलासँ जे छै से 10 पुत्र होयबाक जे छै से फल होइ छै। तखन अहाँ रोड पर जे छै से देखने हेबै जे एकटा गाछ यदि अहाँ लगायब जते 10टा पुत्र होयबाक जे छै से फल प्रदान होइ छै, ओ एकटा गाछ लगेलासँ होइ छै। यानी प्रारम्भमे जे छै से वेदमे स्पष्ट कए देलखिन, हिदायत कए देलखिन जे अहाँ सब जे छै से एहि तीनू कारकके सुरक्षित करू, संरक्षित करू, तखने ई जीवन जे छै से उपयोगी बनि सकै छै। और गाछ वृक्ष कतेक उपयोगी छै से तऽ बुझिते छी, मरते लकड़ी जीते लकड़ी देख तमाशा लकड़ी का। अहाँ जहन जन्म लै छियै ततऽसँ लए कऽ जतऽ तक अहाँ मरै छी ततऽ तक जे छै से लकड़ीके उपयोगिता बहुत नमहर छै। जन्म लै छियै तैयो अहाँके कलम जे छै से हाथमे धरायल जाइए। जीवन यापनमे जे छै से इमारती लकड़ीसँ लए कऽ आओर घरके जते कोनो भी अथी छै सामान ओ लकड़ीके जे छै से होइ छै। आ जहन अहाँ मरै छियै तऽ तैयो अहाँके लकड़िएके जरूरत। तऽ ताहि दुआरे जे छै से गाछ वृक्ष कते उपयोगी छै जीवनके लेल तकर जे छै से मूल्य जे बतेलथि हँ। और अन्तमे कहै छथिन, अन्तमे लिखै छथि जे एतेक धरि निश्चित जे पर्यावरणके विशुद्ध रखबाक लेल वायु आ जले निर्मलता यदि आवश्यक अछि तँ ताहि लेल सर्वाधिक आवश्यक कार्य अछि वृक्षारोपण। यानी अगर वायु और जलके यदि अहाँके स्वच्छ रखबाक अछि, संतुलित रखबाक अछि, तऽ ताहिके लेल जे छै से जड़ि की छियै? वृक्षारोपण। एहिसँ पर्यावरणके स्वच्छ रखबामे सहायता पहुँचैत अछि आ आजुक औद्योगिक विकासक युगमे सेहो मनुष्यक जीवन यापन सहज सरल भए जाइत अछि। हमर सभक कर्तव्य थिक जे पर्यावरणक सुरक्षा पर ध्यान दी आ एहि दिशामे होइत प्रयासमे सहायक बनी। अर्थात एहि तीनू कारक पर के जे छै से सुरक्षित संरक्षित करी। इएह जे छै से अहाँके चैप्टरमे लिख लेना। आब एहिमे जे छै किछु ऑब्जेक्टिव प्रश्न अछि जे कोन चीज बिना लोक 1-2 घंटा जीवित नहि रहि सकैए, बतेलहुँ। एहिमे छै पानि, आगि, हवा, अन्न, हवा। पर्यावरणके स्वच्छ रखबाक लेल सर्वाधिक उपयोगी अछि पानि, अन्न, मनुख, गाछ वृक्ष, बतेलहुँ गाछ वृक्ष। तऽ अहिना जे छै से अहाँके स्पष्ट छै। प्रश्न अछि वायुक बाद दोसर सबसँ महत्वपूर्ण वस्तु की थिक? प्रभावित करैवला वायुक बाद दोसर कारक जल। मनुष्यक हेतु कोन गैस आवश्यक अछि? तऽ मनुष्य जे छै से ऑक्सीजन लै छै। हमरा लोकनि कोन गैस छोड़ैत छी? Carbon dioxide, simple. पर्यावरणक 3 मुख्य अंग कोन कोन अछि? बतेलहुँ, वायु, जल और पेड़ पौधा, वनस्पति। आ पर्यावरण ककरा कहल जाइ छै? ई 3टा परिभाषा जे छै से हम बोर्ड पर लिख देने छी। एहि तरहे अहाँ जे छै से ई चैप्टर भूगोलोमे पढ़ैत आयब, बायोमे पढ़ैत आयब, आओर भाषाके माध्यमसँ जे छै से दिनेश्वर लाल आनन्द अहाँके जे छै से ई चैप्टरके बोध करेलनि हेँ। धन्यवाद।